छी ने जे अहाँ हमरा देह में नहीं भिड़ल करू। आगे हम तोर सिया छियो तऽ तोरा हम तोरा देह में नहीं भिड़ियो तऽ दोसर कोई तोरा देह में भिड़तौ आँय? सिया छियै, सिया छी। तू हमर सिया नहीं छी। तऽ कथी छियै? कथी छियै हम? कहलियौ ना। बियाह करी हमरा से, हम तोरा से बियाह करी तऽ तोरा तर नहीं सुतियो, तोरा तर नहीं बैठियो, तोरा नहीं पकड़ियो तऽ केकरा जे पड़ोसी के जे पकड़े ले? जकरा तू आँय? पकड़, हमरा देह में तू भिड़ल नहीं कर। कल नहीं भिड़ियो। ओहिना तू कल नहीं नहीं भिड़ियो। एक मतलब तोरा तोरा दोसर से, दोसर से चक्कर चल रहल छौ। दोसर से चक्कर, दोसर से चक्कर चल रहल छौ। दोसर से चक्कर चल रहल छौ। आँय? लोक बियाह शादी कथी ला करे कि पति पत्नी के सुख मिले? आँय? हम कहलियो ने तोरा पसंद नहीं करै छी, तू हमरा हमरा में कथी खराबी देने पसंद करै छी? ओहिना तू कथी हम हमरा नहीं कारी पसंद। छियै? कारी आँय? रह, गोर रह, उजर छी तऽ कथी तू सब तऽ उएह समय तू हमरा कहै जे हम तोरा नहि पसंद करै छियै तऽ नहि बियाह शादी करिते। समय आ बियाह शादी कऽ के तब नखरा करै छै। हाँ। साला पत्नी के की सुख हो जाए तक हमरा सुख नहीं पूरा करे देलक हैं? पूरा हेबो नहीं। सोहाग रात की होइ छै तक ने तू हमरा सटे देला, देबे ने भिड़े देला। पूरा नहीं हेतौ। तऽ नहीं हेतौ तू हमरा घर से निकल। किया नहीं? हम तोरा नहीं रखबो। हाँ, नहीं ना रख। क्या कहै छौ रखै ले? क्या कहै छौ तोरा रखै ले? बाप रे बाप। हैं? नहीं रहबो तोरा घर। दोसर के देखै छियै बियाह कऽ के आबे पति पत्नी में तते प्रेम रहै छै कि पत्नी। लोग के देख के जलन होइए। आ जहिया से बियाह केलक हन, 10 दिन 15 दिन बियाह के नहि भेल हन आ तभी नाटक देखनाइ शुरू कऽ देलक हन। नाटक हम कहै छलियै नहि। नादान छै, बच्चा छै, नहि समझ छै, ताहि दुआरे धीरे धीरे बुद्धि चलि एतै। तोरा हम आइयो लास्ट बार समझा दै छियौ, तू हमरा नहि टोकिहे, तोरा हम नहि टोकबो ना। तू तू हमरा घर में रहबे नहि कर, तू हमरा नहि घर से रहबो। निकलि जो। हाँ, नहि रहबो तोरा बस भऽ गेलै। हाँ, तोरा घर में नहि रहबो। के कहै छौ तोरा घर में रहबो? हमरा ओते शौक नहि छै तोरा रे, साथे कोनो रहै। छोड़ा मर्दवा से चक्कर छौ, चक्कर छौ कोनो छोड़ा मर्दवा से, सूर्य से कुमारे से चक्कर छौ कोनो छोड़ा मर्दवा से? जेना करै छी ही हमरा से सुंदर छौ कोई की छोड़ा मर्दवा रखने छै? तू जकरा ले सुंदर हबी तकरा ले, हमरा ले नहि छी सुंदर। हाँ सही बात। हमरा तऽ प्या लागल है, देखे नहि छी हमरा प्या प्या लागल है। छथि लागल। हमर मुँह कान कोनो नीक थोड़ी है। रहो आ नीक आ नहि रहो, तोरा हम जे समझा दै छियौ से समझल कर। केकरा तर जइए हम? केकरा तर जइए? जहाँ जो। बियाह तू कथी ला हमरा से केलही? जहाँ जो तू। हैं? माय तोरा बाप से हम के नहि जे तोरा केलियै। पसंद छल, जे नीक छल चिकन लड़का, तकरे से तू बियाह करते। तोरा से हम नहीं केली, तू हमरा से केली। हाँ, हम तोरा से हाँ, केलियै। तब कथी? हाँ, तऽ हमहूँ तोरा तोरा छोड़े ला शौक चाहै छियौ, तू जो। हाँ, जेबे हम कोनो कर। करकिए होते, खराब हाँ, होते, कऽ ले। सब बियाह शादी कर। हाँ, कऽ ले। हमरा इज्जत से तऽ रखत। हाँ, कऽ पति ले। तऽ मानत हमरा। हाँ, कऽ ले, हम तोरा साथे अपन जीवन नहीं बितेबो। हाँ तऽ जो न, जो न, नहीं बितेबो तऽ जो न, जो न, जो न, जो न, जो न, नहीं बितेबो तऽ जो न, जो न, निकाल तू हमरा। मार जते निकाल। मारे के छौ मार, लेकिन तू जे चाहबी ना जे तोरा हम घर वाली वाला सुख देबो से कहियो नहीं देबो। हाँ के तू तऽ कुलटा नहीं। छै, चरित्र छै, चरित्रहीन छै, बिहाया छै, तऽ कतऽ से देबही? तू ही छी बेहाय। जरूर कोन छौरी मौगी के दोसर मर्दवा से चक्कर चढ़ैत रहै छै ने, तऽ ओकरा पति के देह में नहीं सटे दै है। तोरे धीरे चले दै तो ककरो से चक्कर हमरा हाँ क्या चलत? उहे ने तोरे कहै छियौ। चले तो तू। हमरा चलै छै। हाँ, तब हमरा चलतै तऽ तोरा तऽ सटबे करतियौ, तोरा पुछबो नहि करतियौ हम। नहीं नहीं, जे पुछबो पुछबो नहीं नहि करतियौ। करतियौ तोरा पूछै ले। पुछबो नहि हम करतियौ। पूछै ले जे चल हमरा पूछ लिहे, पूछ लिहे। बाप हाँ? रे बाप। तोरा तऽ एक साथ कहै छौ जे तू हमरा से जते दूर रहबी तते। मन के बात अपना मने में रखै छी, दिले में रखै छी। गांव घर के लोग सब सुनते तऽ की कहते कि मंगला बियाह केलकै हन, ओकरा बहू ओकरा देह में नहि सटे दे, भीड़े नहि दे, सुते नहि दे, पढ़े नहि दे, खाना पीना नहि दे हैं? लेकिन सोचै छै कि आइ सुधरतै, काल्हि सुधरतै, आइ सुधरतै, आइ सुधरे के नामे नहि लऽ रहल है। कथी सुधरिए? कथी सुधरिए? आँय? तोरा सुधरे सुधरबै कथी? छौ, तू सुधर ना। तोरा कहै छौ, कथी तू है किया सुधरै है? तू किया नहि पति सुधरै? पत्नी के जे रिश्ता होइ छै, एक विश्वास के डोर होइ छै कन। तू हमर पति नहि छी। अच्छा तऽ दोसर कोई पति हो? दोसर कोई छोरा मर्द रखै छी? दोसर कोई छोरा मर्द रखै छी? दोसर कोई छोरा मर्द रखै छी? हैं? कहि देलियो ना, मुंह हाँ, सम्हार के कही बात करल करिए, मुंह सम्हार सम्हारि कऽ। आइ के बाद अगर हमर उल्टा पुल्टा बात करली तऽ उल्टा जेल से पुल्टा करबो। दिए ना हाथ तोरा तोड़ि देबो, दोसर मर्दाबा नहीं लागी। तू जे चाहै छी बियाह कऽ के चलि एली ना, दोसर छोरा मर्दाबा के पीछे लागल छी, एकरा हम नहीं पसंद करै छी। नहीं पसंद करै छी तऽ तू हमरा घर दुआर छोड़ि के चलि जो। आ खाली हमरा पता लगे दै छी केकरा से तोरा चक्कर चलली हो, के हमरा से सुंदर हो, तकर बाद हम तोरा देखाबै छी। रुक। अरे प्यार दीवाना होता है, मस्ताना होता। कले गोर लागै छियै। खूब खुश रह। की हाल चाल? ठीक छै हाल चाल। केम्हर? अपन सुनाथिन ने। अपनो तऽ ठीके ठाक छै। हँ, भगवानके कृपासँ तऽ सब ठीके छै। हँ। हँ। लेकिन कनिया, गाम घरके हाल चाल ठीक नहि छै। ठीक नहि छै? अरे एखने चौक पर से अबै छी। ओ। आँय, पान खाइ लए। हँ, मोन भेल जे कने पान खाइ, तऽ ओकरा दोकान पर ठाढ़ भऽ गेलहुँ तऽ ई नहि छै मंगला? हँ। अरे मंगलेके सम्बन्धमे गप होइ छलैए। हँ, तऽ हमहूँ कातमे ठाढ़ भऽ गेलियै तऽ कने कने गप सुनलियै, बुझलहक? ओना पान हम नहि खेलहुँ। हँ। हँ, हमरा देखलक ने कि मुँह बन्द कऽ लेलक। ये कहाँ दन दुनू स्याह बोहमे झगड़ा हुअ लगलै। कते दिन बियाहेके भेलैए हमरा तऽ लगैए पन्द्रहियो नहि बीतल हेतै कहाँ बीतलै हन एखन एहिके मतलब छै जे हमहूँ कनि कनि सुनलियै काका जे लोकसभ कहै छै जे दुनू प्राणीमे झगड़ा होइत रहै छै जे कनिआँके मारैत रहै छै कनिआँ कहै छै हमरा पसन्द नहि एतेक सुन्दर हट्ठा कट्ठा देखथिन कतेक नीक गोर दक दक आ से मनसा ओकरा पसन्द नहि छै कनिआँ गाममे एहि छौड़ासँ सुन्नर एकोटा लड़का छै कोइ नहि छै लड़का गोर धक धक हते के नाक हट्ठा कट्ठा हैं लगै छै कि कि कोनो जमींदारके बेटा जाइ छै राजा महाराजाके बेटा आ कनिया कहाँ दन सुन्दरो नहि छै आ ताहि पर ओते सुन्दर लड़का के कहै छै कि जे हमरा तू पसन्दे नहि छै ई वएह केना तऽ भेलै वएह तऽ आश्चर्यके बात छै अरे कनिया दालिमे तऽ जरूर किछु कारी छै हमरा तऽ लगैए नहि तऽ कहू लड़कीसभ भोला बाबाके पूजा करै छै कि नीक घर दिहक नीक बर दिहक आँय हँ, घर घर केहनो होइ बर एहन खोजै छै कि सङ्गे चली ने तऽ लोक देखै तऽ लोक कहै कि बाप रे बाप देखियौ आँय मौगी अपने केहन छै आ मर्दबा कते चिकन छै चिकन छै ओकरा पतिके रूप पति मानै छै ओकरा दिक्कत नहि होइ छै खाना पीना हर रंगके हर कुछ करै छै अरे कनिया। पतिके आ देखथिन हम तऽ आब ई कहै छियनि से काका जे बुझाइ छै कहीं फसल उसल नहि छै केकरो से अरे तऽ जाबे नहि फसल हेतै ताबे एहन लड़काके छाँटऽके कोनो तुके नहि बनै छै आँय घर सुखी सम्पन्न छै छौड़ा कमाइतो छै चिकन आँय नहि तऽ वएह ने कहै छियै तऽ ई लड़काके इनकार केना करै छै अपने सुन्दर रहितै तब ने कहतै जे हम सुन्दर छी लड़का नहि नीक है तऽ इनकार करै छै कारण तऽ वएह भऽ तऽ सकैए कारण ने वएह तऽ दुनियामे वएह ने सोचतै कि की सोचतै आँय आओर कथी लोक सोचतै आँय नहि खायके दिक्कत दै छै मंगला एहि दुआरे जे कोनो चीजके दिक्कते नहि छै छौड़ाके ओहन स्वभावे नहि छै नया नया बियाह होइ छै ने तऽ कनिआँ केहनो रहए तर ऊपर केने रहै छै घरवला हँ तऽ करै नहि छै आ कह आ ताहिमे ई झगड़ा झंझट होइ छै हमरा नहि लगैए ई रिश्ता बेसी दिन टिकतऽ कनिआँ आब की जाने गेलै तऽ एनामे तऽ गाँवो घर खराब होइ छै घिनाइ छै आ वएह बात हमरा लगैए जे तू कहलक ने हँ। हँ हमरा हमरो बुझाइए नैहरमे ककरोसँ हेतै फसल किएकि एहिठाम तऽ बेसी दिन भेलैए नहि नहि तऽ ओतऽ की हेतै नैहरे के ठीक छै जा हँ सएह कहल अरे बाप रे बाप देखी छौड़ा एते स्मार्ट एते लाल ड्रेस मंगला हँ काकी गोर लगै छी खूब नीके रह नीके रह कतऽ जाइ छली एनिए जाइ छै चौक तरफ अरे मंगला की रे सुनै छियै तोहर कनिया तोरा पसन्द नहि करै छौ कनियासँ तऽ स्मार्ट लाल ड्रेस तोही लगै छी देखैमे बढ़िआँ पता नहि आब ओकरा मनमे की चलै छै नहि चलै छै हमरा देखी नहि चाहै छै काकी हम की तऽ कहियौ सुनलियो से हमरा बहुत काकी- आकरा लग गप लगैया काकी माय समान होइया मन के बात दिल के बात हम की कहियौ कते हँ छुपैयौ धिया पुता छी जहिया से बियाह भेलो हन तहिया से बुझी पत्नी के सुख की होइ छै आइ तक नहि हम बुझलियौ नहि बुझलियै। हमरा देह में भीड़े नहि दै हो हमरा सुते नहि ई दै हो मौगी? हाँ पलंग पर बुझे सुते छै तऽ हमरा उतारि दै है रे। देखे नहि हमरा चाहे नहि खाना तोरा दे नहि पीना आगूमे दे है। तऽ उ देखै छी जे कुछो ने छै रे गहूम मड़ुआ आ पता नहि तब केना करै छी कन आँय? मंगला एकटा गप ई 10-15 दिन बियाह केला भेलो आ तब तोरा छाहमे नहि जा दै छौ तोरा बिछौन पर नहि जा दै छौ तोरा बजबै नहि छौ उहे ने हँ? कहै छियौ तोरा देखऽ नहि चाहै छौ एकर मतलब से कि ई नैहरामे ने कोनो बात कतहु फसल छौ ककरोमे तब तोरा नहि चाहै छौ पता नहीं हमरो कुछ समझ में नहीं आवे है हमरा तऽ वएह हमरो आबैए बुझा रहल दिमागमे। अनुमान लग रहल है कि जरूर कोनो नैहरा में यार भत्ता रखने है पहले से एकरा चक्कर चले है तें दुआरे हमरा नहीं पसंद करे नहीं तो हम एते सुंदर छी हमरा से सुंदर थोड़ी होते ओकर लवर यार भत्ता बा, आँय? कोनो जिंदगीमे नहि हेतै केहनो हेतै तऽ एते पढ़ल लिखल एते बुझक्कर आ एते तब बुझी बुद्धिमान कहै छै कि हम तोरा हम नहीं पसंद करै छियौ तू हमरा साथ बड़ी तू हमरा जुलुम छोड़ि के दे बात छौ हम मंगला। नहीं रहबो तोरा घर में हम देखी मंगला एकरा नैहरामे कुमारमे कोनो चक्कर छौ सही बात तब कहै तोरा छी नहि गछै छौ की कहै छै हँ? केकरो मन के बात दिल के बात कहबो नहीं तोरा करै छी सन के छौड़ा के अपना टोल में कोई एहन छै हैं आ ई तोहा एहन लाल टरेस उ कारी खुट खुट कन्या से तोरा नहि गछै छै तोरा नहि देख सकै छौ तब की करियो काकी अब तू ही सब कोनो रास्ता बता इज्जत प्रतिष्ठा बुझी दाव पर लागल है गांव घर के लोग सुनते तऽ की कहते कि मंगला में की कमी छै हाँ, ओकरा हाँ। नहीं पसंद करे छै एते बढ़िया हमरे छोड़ा। खूबी निकालि देते ने हाँ एते पढ़ल लिखल एते बढ़िया छोड़ा कनियो ने ओहन नीक छै आ से छोड़ा के नहि गछै छै उहे ने कहै छियौ पसंद नहि करै छै समझ में नहीं हमरा आबे हम की करू नहीं करू। जरूर ओकरा एकरा कतौ छौ नैहरामे कोनो बात अच्छा छै ने तऽ खाली पता हमरा लगे दही ने। तू खाली पता लगा तऽ। हाँ, लगा पता ने अगर पता। हम चलि गेलै, बात सही अगर भऽ गेलै, हाँ। तब हम एकरा देखेबै। कहतै बेदरा के कतेटा टेंशन उ देने छै। टेंशन के बुझै छै, चिंता से देखै छियै देह आर सुखि गेलै। तब देह कारी गेलै। खुट खुट लगै छै। केहन छलियै आ केहन भऽ गेलै से नहि देखै छियै हमर ई शरीर। तऽ ई तऽ तोरा टेंशन से जेहने अपना छौ कारी तेहने तोरो बना देतौ टेंशन मे। बना देलक कि भऽ गेली। खाना पीना नीक नहि लगै है। एकरा पता लगा। उहे करै छियै। पता जे लागि जेतौ हाँ। तब कोनो बात के लाइन कोनो री लगबे करतै। ठीक छै काकी, हम चलै कोनो ने छी, कोनो पता बात लगाबै चलतै। छी। के मौकी के पता छै। बाप रे बाप, एना कहीं आदमी सब केलक? कहाँ गेलक कनिया? कनिया, की बात? की बात रहतै? लड़की ने बैठथिन। की बात, ओते घूमे फिरे ला एलियै हँ। की रहतै, कहलियै कनि देखै छियै कनियाके। मंगला बुआ नहि छै? नहि, कोइ नहि छथिन घरमे। जे अकेले छियै? खाना आर बनि गेलै से? हँ, सब चीज भऽ गेल। बुझियौ, तब एना किया अहाँ बदमाशी करै छियै? बदमाशी? हँ। कथी करै छियै हम बदमाशी? सुननाइमे एल हँ जे अहाँ कहाँ मंगला बुआके पसन्दे ने करै छियै। सहिए सुनलखिन हन, सहिए। हम पसन्द नहि करै छियै हुनकर। किया, ओ कोनो खराब छै देखे सुनैमे? खराब रहो आ नहि रहो, जरूरी नहि छै जे हर फूल हर मालीके पसन्दे आबै छै, चाहे हर पुजारीके पसन्दे आबै छै। सुन्दर छै तऽ ओ अपना जगह पर छै, हमरा लए नहि छै पसन्द। अहाँके माय बापके पसन्द भेल तब ने बियाह कऽ देलक। माय बापके पसन्दसँ की होइ छै? आँय, लड़का लड़कीके पसन्द होइके चाही। माय बाप एको बेर हमरा नहि पुछलकै ने जे दाइ गे, लड़कासँ बियाह करै छियौ, तोरा पसन्द छौ कि नहि छौ, तू खुश रहबही कि नहि रहबही? नहि ने हमरा पुछलकै। आँय, देखियौ तऽ, जहाँ पसन्द छल तहें कऽ लेती रहे। तऽ माय बाप सुनतै तब ने। माय बाप अपना जिदके आगे बाल बच्चाके सुनै कहाँ छै? बस अपना जिद पर अड़ल रहै छै। हम जकरासँ कऽ दियौ, चाहे ओ जेहन रहै, ओकरा साथे तोरा जीवन बितबऽ पड़तौ। एको बेर नहि सोचै छै जे आजीवन एक दूसरेके जब तक पसन्द नहि करतै, एक दूसरेके जिन्दगी बितबैके छै तऽ केना हेतै? बस माय बापके पसन्द भऽ गेलै, कऽ देलकै तऽ कऽ देलकै, तऽ कोइ बात नहि। माय बाप कऽ देलकै तऽ हमे तऽ इएह छियै बैठल अपन। ससुरारि आबैके भाँज रहै ने, ससुरारि बैस तऽ रहल आब छी। ससुरारि बसै छियै तऽ आब केहनो छै तऽ घरे वाला छै ने, तऽ आब मिल जुलि के रहबै ने। गाँव घरमे देखतौ कते हल्ला भेल छै जे अखन 15 नहि लगलै हँ मंगलाके बियाह के, ओकर कनिया बदमाशी करै छै। तऽ हल्ला छै तऽ ओहि लऽ कऽ हम कथी करी, मरि जाइए? आँय, हल्ला छै तऽ छै, जकरा जे समझमे आबै छै अपन बड़बड़ाइ छै। हम हर आदमीके जवाब देनाइ उचित नहि समझै छी। बुझियौ आ तऽ ओकरो दुखे ने होइ छै। शादी कऽ कऽ कोन फायदा भेलै? आब दुख है आ सुख है, हम ओकर जिम्मेवारी नहि उठेने छी। हमरा दुख होइ छै तऽ हमरा हमर तकलीफ के समझै छै? आँय, हमर तकलीफ के समझै छै? अहाँ तकलीफ करै छै अपना देहमे, अपने ने करै छियै। आ मंगला बुआ तऽ अहाँके दुख नहि दै है। आँय, दुख तऽ अपने से देखू, उठबै हमरा ई छियै। प्रवचन सब नहि सुनाउ, ई ज्ञान सब हमरा नहि बाँटू, ठीक ने? हम ओहिसे अपने ऑलरेडी हम समझदार आदमी छी। अहाँके अगर कहानी खतम भऽ गेल है तऽ अपना घर जाउ। बुझियौ, समझाबै खातिर घर चलि जइया। ई तऽ केना कऽ के होतै? केना ओ मंगला रहतै आ केना एहि घरमे तू रहबह? तऽ दुनू आदमी नहि मेल से रहबह तऽ केना ई घर चलतै, से कह। आब चलै या नहि चलै, ककरो ठीका नहि उठेने छियै कि जे ककरो घरके हम चलबै लए नहि एलियै हन। हम अपन जिन्दगीके देखबै, दोसराके जिन्दगीसँ हमरा कोइ लेना देना नहि छै। हमर जिन्दगी केना करतै, हम केना खुश रहबै, हम देखो केना कनिया, चलबै, ई हमरा से बात देखैके ई छै। बात तू बोलै छह तऽ गाँव घरमे जखन शादी बियाह करे वाला लड़का लड़की सब छै तऽ एनाहिते ने देख के सीख जेतै जे कथी कतौ ओना सीख केलकै तऽ जेतै? हमहूँ एनाहिते करब। नहि नहि, इएह देखतै तऽ सीखतै। हर माय बाप अपना बाल बच्चासँ पूछि लेतै अपन इच्छा है ने जे बाल बच्चा कहाँ खुश छै। दोबारा ककरो माय बाप ना हमरा माय बाप जकाँ गलती नहि करतै। हमरा एलखिन हन सिखबै। ठीक छै, कोनो बात नहि छै, जाइ छी हम। हँ तऽ जाउ ने, के कहैया अहाँके रहू एतऽ ज्ञान बाँटै लए जकरा। एहन एहन भास, बाप रे बाप! कतऽ जाइ छियै भाइ? कतऽ जेबै? एना या- भिनसर कऽ जे छै ने कतहु कतहु टहलि गेलहुँ, कने मोन जे छै ने देह हाथ फ्री भऽ गेल। हँ, टहलि लै छै भोर के कनि हवा भोरका ठंडा लगै छै। हम तऽ 5 बजे भोरमे उठै छी, 5 कि 4:30 राख ने। है। हँ। हम तऽ 4मे उठ, 3मे उठि जाइ छियै। अच्छा। नीने ने होइत रहै छै। कहलियौ, एकटा बात बुझली हँ? कोन बात? कहबै तऽ ने बुझबै। अरे, उएह मंगला नहि छै, मेल मिलाप भेलै कि नहि? नहि, बाप रे बाप, ओकर बात की बजै छियै? 15 दिन बियाह केला भेलै कनिआँके, आ ओ कनिआँ मंगलाके गछबे नहि करै छै। नहि मंगलाके बजबै छै, नहि मंगलाके बिछौनपर जाय दै छै। ओकरा ताकबो नहि करै छै कनिया। आब की कहब, हमरो भाँज लागल बुझलियै ने। आ हे छौड़ाके आगूमे कनिया कुछो नहि छै, कारी कुटकुट छै, आ छौड़ा छै लाल टरेस आसमान, पढ़ल लिखल। हैं? हमरा लगैए 64 मौगी छै। सही एवरी बोलली अहाँ सही गप, हमरो वएह हमरा शंका कहऽके लगैए। मतलब छै अगर ओकरा ककरो संगे कोनो लगाव छलैया नैहरमे या मोनमे किछु नहि छलैया ये आइ काल्हिके व्यवस्थे वएह छै कि एकरा कुमारेसँ लहरामे कोनो चक्कर चलै। करू नहि करू कुछ समझमे हमरा नहि आबै है। केकरा कहू मनके बात, केकरा कहू दिलके बात। की भेल मंगला बौआ? कहाँ कुछो कन भौजी। तऽ कथी भेल जे मन के बात दिल के बात बोलैत जाइ छियै? बस वैसे ही मनमे रखने छी, कोनो कोनो बात सब होइत रहै। की कहू मनके बात दिलके बात, केकरा कहिए? जकरा कहबै से पति जेहो नहि पतिएतै, जकरा कहबै नहि कहबै सेहो लतिएतै हमरा। तऽ अहाँ मनमे की रखने छै? पूरा गाँव तऽ लड्डू फूटि रहल छै, तऽ मनमे अहाँ की रखबै? पूरा गाँव लड्डू फूटि रहल छै। आर की अहाँ मनमे रखने रहियै, पूरा गाँव हल्ला भेल छै, बुझलियै? यानी पूरा गाँव हल्ला भऽ गेलै। हल्ला भऽ नहि जायत? 15 दिन बियाह के देखी। पूरल हन, आ एते डोमा डिग्री कर छै तऽ हल्ला गुल्ला घरमे मारा पीटी कर छै तऽ नहि हल्ला होत? आखिर जे बातके डर छलै सेहे बात भऽ गेलै ने। हाँ, तऽ हम भेलै चाहै ने। छलै कि घरके बात बाहर नहि जाय, लेकिन गाँव घरमे सबके पताए चलि गेलै। अहाँ मारबै पीटबै तऽ देखियौ रोड साइडके घर छै तऽ लोक जानबे ने करतै, बुझबे ने करतै। आब की कहै छी भौजी, अहाँ सब तऽ जानबे करै छी कि जहियासँ बियाह केली हन तहियासँ बुझियौ हमरा देहमे भीड़े नहि दै है, देहमे सटे नहि दै है। पत्नीके की सुख होइ छै आइ तक हमरा नहि देलक हन। हमेशा झगड़ा लड़ाइ करैत रहै, कहत तू हमरा नहि पसन्द छै। तऽ अङ्गना तऽ गेल छली हो, अहीं अङ्गना गेल छलियै। तऽ की कहै छै? ओ कनियाके पुछलियै जे जे पसन्द छल तकरे से कऽ लेती अहाँ बियाह, कथी लए केलियै दुख दै छै? तऽ कहै कि हाँ हमर माय बाप ने कऽ देलकै, बुझियौ हमरा नहि पसन्द आय, हम नहि करब, ओकरा दुख होया चाहे सुख। अरे तऽ माय बाप कऽ देलकै तऽ अखनो कथी भेलै? अखनो तऽ ओ हमरा छोड़ि कऽ जा सकै छै ने? आँय? तऽ से तऽ आब अहाँ ने कहबै जे अखन छोड़ि कऽ जेतै कि नहि जेतै। कहै छै हमरा कऽ देलकै तऽ अपन घर दुआरमे छियै, भऽ गेलै, ससुराल निभा रहल छी। बुझियौ यानी रहतै यहाँ हाँ। आ अथी बात करतै आ सब कुछ करतै, सब कर्म करतै यार भतार साथे। आँय? तऽ तें नाम ने। के लिए हम से रहबै आ काम के लिए कोई और रहतै। पूरा दुनिया हल्ला केने छै, जाहिके मतलब छै जे ओ रखने छै, फसल छै नैहरमे, ताहि दुआरे ने मंगला संगे कऽ रहल छै। बुझियौ आँय? बाप रे कोइ बा, भी हम आदमी की कहत। करू नहि करू, लाजे शरम से हम केकरो तर बजै नहि छी, नहि केकरो हम कुछो कहै छियै जे की कहतै लोक सब, कहतै हमरेमे खराबी छै, हमरेमे कमी छै, तब ने नहि मौगी एकरा पसन्द करै छै। आँय? अहाँमे की खराबी? अहाँके कोनो लोक नहि देखै गाँव घरके जे की खराबी है? अहाँ एते सुन्दर हट्टा खट्टा 5 हाथके लम्बा छियै, गोर देख देख, आ ओ कहाँ कारी छियै? आँय? आ से पसन्द नहि करै छै। उहे ने कहै छी हम अहाँके। तऽ अहाँके के लोक कहत? दूसै तऽ छेबे करऽ, ओहि कनियाके दूसै छै जे कहै छै देखियौ पति पत्नीके रिश्ता नहि निभाबै छै तऽ ई बियाहके कोन फायदा छै? अहाँ सबके देखियौ तऽ हाइटके छोट छियै, भूट खूट छियै, तैयो घरवालामे कते प्रेम करै छियै घरवाला साथे। देखियौ। हमेशा दुनू गोटाके प्रेम बनने रहै है। प्रेम नहि करबै तब ने हमरो सबके कहतै जे ई एहिके मतलब छै जे ककरोसँ फसल यऽ तऽ हमरो सबके छोड़ि देतौ ने, ई कोनो बात भेलै? पता नहि हमरा मौगीके मनमे की चलै छै नहि चलै छै, जे कुछ समझेमे नहि आबै है। हम फसल रहब तब ने हमरा घरवला नहि पसन्द रहत। से बात तऽ बुझलियै? ठीके कहै छी। अच्छा ठीक छै, एहन कोनो बात छै ने हाँ। तऽ हम रखबे नहि करबै, ओकरा भगा देबै, जे हेतै से देखल जेतै, ठीक। छोड़िए देबै हम ओकरा। हाँ झूठे के खुश रह, कथी खुश रहिए गे? जब तोरा सबके हम शुरुआतमे कहने रहियो जे हमरा मर्जीके खिलाफ नहि कर शादी, नहि कर शादी, तऽ कथी लए कयली? हमर जिंदगी तबाह कयली तू सब। हाँ हाँ खूब सुन्दर छै तऽ ओकरा धो धो कऽ चटिए चना अमृत बना कऽ पियल करिए हम, है ना, सुबह शाम तो सब पी हैं, हम नहि पिए वाली छी। हाँ तब कथी ज्यादा माथा नहि खराब कर हमर। हाँ हाँ राख। बतिया ले फोन पर, बुझली? बतियलही तऽ कहली किया नहि जे हमरा नहि पसन्द छै, हम नहि रहब, घरमे चलि जायब? आँय? कहबै ने तऽ की? तऽ किया नहि जाइ छी? तोरा कहलियै छल जाय ले ने, किया नहि जाइ छी तू? इधर, इधर। तोरा कहलियै छल जा तऽ किया नहि जाइ छी? किया नहि जाइ छी तू बोल, किया नहि जाइ छी? कहै छलै जाय ले ने। जब हम तोरा नहि पसन्द छै तऽ तू हमरा घरमे की करै छी? आँय चरित्रहीन कहीं का, ई दोसर छोरा मर्दाबा के रखने छै, तब तू हमरा ते अथी हाँ करै छै, रखने बेइज्जती करै छी। छियै? हाँ रखने छी, की छी? रखने छी? हाँ रखने छी। हाँ तऽ रखने छी तऽ फेर हमरा घरमे तू की करै छी? हमरा घर में जे छोरा यार भाता हो तकरे घर में न रही, हमरा घर में तू की करै हाँ, छी? जइबै हाँ? तकरा घर। नाम के लिए तू तोरा- हमरा से बियाह तोरा- केलही कि नाम हम देबे नहि कर आ केलियै। काम करबे दोसर छोरा मर्दाबा हम नहि साथे? बियाह केलियो। हम हम नहि बियाह तोरा से केलियै। खुश छियो। हम जकरा से प्यार करियो हम ओकरे से शादियो करबै, ओकरे घर में रहबै। हाँ तऽ ओकरे घर में जो, हाँ। ओकरे घर में रह, हमरा घर में नहीं रह। जइबे करबै। निकल तू हमरा घर से, जइबे करबै। निकल। जेना लागै छै कि एकरा हम तेल लगबै छी, अथी करै छी। हम कहाँ खुश छियो तोरा से? ले बैग पकड़ जो, पकड़। हम एना केना जेबै? पकड़, निकल हमरा घर हमर से। बाप भाई लऽ कऽ जेतै। कथी भाई बाप लऽ के जेतौ? जेना तू एलही हन तेनाहिते तू जो। अच्छा हम भाई के थोड़ी एलियै। भाई के नहि लेतै से की? आँय? भाई के आँय? थोड़ी एलियै ने भाई तू के। बड़का इज्जतदार थोड़ी छी, तू हमरा पाग थोड़ी रखने छी, तोरा हम डोली पर बैठा के हम तोरा लऽ जेबौ 4 चक्का गाड़ी से। हैं? पाग हम किया रखू पाग हाँ। अपन पाग तो अपन रखबी हम रखबो तू हम रखने छी तू हमर इज्जत रखने कथी छी ला, हम किया भाई टोला के गांव हमरा घर के लोग से सब हमरा दूसे हंसे हंसा अथी करे थू थू करे बियाह भेल रहे पूछ के बियाह भेल रहे त जो ना जे यार भतार तोरा पसंद छौ हम तोरा नहीं पसंद छौ तो ओकरे साथे रही है नहीं है छी तोरा पसंद जोकरा साथे रही है रहबे आ करबे जे करे को तो करिहे चल निकल हमरा घर से जो हम एना नहीं जेबी केना नहीं जबी तू नहीं जबी मार त देबो कंठ चाप के फसरी लगा के मार देबो उल्टा कहीं के गई मार दे ना कुलक्षणी कहीं के चला लोग कहै छै बियाह शादी होय तऽ सात बचन लै छै आँय कि जियब साथ तऽ मरब साथ दुनू गोटा पति पति लेकिन तू तऽ पत्नी के नाम पर कलंक हम छी तोरा से एको वचन नहीं लेबी तिरिया चाहिए तऽ दैबो ना एको जाने वचन लेबे नहि आइ काल्हि के लोग आब बियाहो शादी करते ने कोनो लड़की से तऽ सोच समझ के करते कहै छौ निकले ला ना तोरा कहने निकल जादे नौटंकी तमाशा नहीं कर नौटंकी पूरे तू गांव करै घर छी, के हम पूरा नहि करै गांव घर के लोग के सबके जानकारी चल गेलै कि तू केना केना तू हमरा साथे छी। करै ढोल छी पीटना फिर बुझलियै सौंसे गाँव तू तू तऽ चल। कहतो ना हमे नहीं जेबी देखबी तू नहीं जेबी देखबी तू देखबी देखबी तू देखबी चल नहीं चल हम जाओ।